हेगो गो हेगो गो ए उतार रे कल बेचारा छै को बाबू गो भागो। मम्मी भालू भालू लेके जा रहा है। ई बच्चा चोरबै वाला चोर, बच्चा चोरबै वाला चोर छियै। अरे देख, पकड़ रे ई गो। चोर छियै कि नहि छियै? बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। बौआ ये एतिया बेटा, एना सुन न, एना सुन न, हम दादी के खेत से बोला के आनै छी की एहिठमा खेलियो कतौ जे की अतिया हमर बेटा। एते एते बैठ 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 बैठ, एहिठमा बैठ के खेल की हम दादी के बोला के आबै छी की। हाँ ठीक छै। हाँ जल्दी आना। अच्छा ठीक है, मैं जल्दी आऊंगी। लो मम्मी। हाँ। मैं अकेले नहीं रहूंगा। अच्छा ठीक है, अकेला मत रहो, मैं आ रही हूँ तुरंत। बाय। बाय। मम्मी जल्दी आओ, भालू आ गया। मम्मी mummy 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 भालू आ गया। मम्मी भालू आ गया। हाँ? मम्मी भालू, मम्मी भालू आया। बैठो रे। चाचा भालू। भालू कहाँ लेके जा रही हो? मम्मा मम्मी mummy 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 भालू लेके जा रहा है। मम्मी mummy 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 भालू लेके जा रहा है। मम्मी भालू लेके जा रहा है। मम्मी भालू लेके जा रहा है। मम्मी भालू आयो। आउ भैया जल्दी आओ, अहाँके पोता से घरे या उज्जवल रे, उज्जवल बौआ रे। कोन घर में ढुकलै ई उज्जवल? बच्चा कहाँ छै गे? आरो तो नहीं रहो गए, घर में तो नहीं छौ यहाँ। देखियो तऽ ओ घरमे छै। उज्जवल नहि छै। कहाँ छै गो गो बाबू गो? ताकियो नहि ये। ए मैया कतऽ गेलै हे गो बाबू? बाबू रे। हे गो मैया गेलै कहली एहिठमा रुकै ला, देखू तऽ केहन छै बच्चा। बाबू रे, हे गो मैया देखो ने, देखो ने बाबू जी। हे गो। भालू रुको। मम्मा मम्मी जल्दी आओ। हे गो बाबू गो मैया देखो ने, देखो ने, देखो। ए रुक गो बाबू गो, बाबू गो। पकड़ पकड़। हे गो हे गो गो ए उतार रे कल बेचारा छै गो बाबू गो, भागो। हे या। गो मार रे की छै? ई बच्चा अंगना से लए गेलै केना के? हमरा आरके बाड़ी चल गेलियै। हे, मार। तोरा और का की बुझि लेलह? ई भालू छै। कथी ई छियै? बच्चा चोरबै वाला चोर छियै। गो। अरे देख, पकड़ रे गो। ई चोर छियै कि नहि छियै? बच्चा चोरबै वाला छियै। हे, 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 हे। हट, हे, बाबू ई रे बाबू। बच्चा चोरबै वाला ई चोर। हे, ई भालू छियै। हमरा आरके कहियै जे बड़ा भालू छियै। हैं? ई भालू छै। बच्चा चोर मारबै, बच्चा चोर के। ए बच्चा चोर, आ तोरा हम आ ये है। ई बच्चा चोर। ई भालू छै। ई आदमी के छै? एकरा पुलिस के हवाले बच्चा कर। चोर के छै? निकाल एकरा, निकाल। के छै नहीं छै? गैमिया गै। तोरा और के भालू कहि के तोरा और के उठा के लऽ के चल बच्चा जेतौ। चोर छै देखै छियै या बांध भाई तऽ ले जाइत रहे ने बाबू। बांध। अखन हम देख लेली तब न पकड़ के ले बान्हू जाइत रहे। ना ये। पुलिस के फोन करू ना बाबू। पकड़ के बान्हू ना ई बच्चा चोर। बाप रे, अंगना में नहीं रहती अखन। ए, भालू के रूप धारण कऽ के अंगना चलि भालू गेलै। ये। ई पोता के लऽ के चलि जैतियै अखनी। ये बाबू हमरा लड़का पोता के लगे जेतै तऽ केना कर रहतियै मारबै बच्चा के गो एना कर के मारबै भालू के। बुढ़िया पुलिस के बोला ना के चिन्है छियै। हाँ, ये बच्चा चोर। दिमाग खराब होइ छौ। ए भालू बड़ा। आब तऽ चिल्ला तू जे ई भालू नहि छियै। हे बाबू उठाबू ना, पुलिस के हवाले करू ना, पुलिस के बोलाबू ना। हरण काका लऽ के चलि जैतियै। गौ बाप गौ बाप आई की हेती एगो बच्चा के ले जाइत रहे गौ। हाँ। देख लेलियै तब ने हम एहन आदमी के तऽ मरि जाम छै, मरि जाम छै। ए, एकरा पुलिस के चले जाए। हाँ, पुलिस के बोलाब जे जा जो अहाँ बच्चा लऽ के घर जाउ। ना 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 लए जाइ छियै एकरा हम पुलिस के हवाले करै एकरा छियै। पर जेल में ढोकू तबे ना जेबै, नहि जेबै जेल में ढोकू एकरा। हम यहाँ गाछी तर बान्हि दियै एकरा। दौड़ एकरा ला जो तऽ पकड़ि कऽ थाना मे के जाबऽ पड़तै। बच्चा चोर, बच्चा एगो बाप हम नहि छलियै गौ। बच्चा चोर। ए हम बच्चा चोर नहि छियौ। हे बाबू मारू नहि एकरा, कुछो करू नहि एकरा। बच्चा चोर हमर बेटा के चोरा के लए गेलै, बच्चा चोर नहि छियै। बच्चा चोर नहि छियै। बच्चा के लए ए जाइ हम आदमी छियै, बच्चा चोर नहि छियै। हाँ, तऽ कथी करै छियै तऽ? अरे हमे ला जाइ छियै तोरा के जान ए, नहि हम बच्चा चोर नहि छियौ गौ बाप। कथी लए जाइत रहियै ए, बच्चा हम के? हम आदमी छियै, हम बच्चा चोर आदमी नहि छियै, छियै। बच्चा चोर नहि छियै। ए हमर बेटी पुतहु नहि रहै डेरा मे तऽ तू बच्चा के लए कऽ कतऽ चलि जाइ छलह? और बता तोरा नहीं है, तोरा तऽ जेल देबे हम जब। बच्चा के नहि लए जाइ छलियै, तब करा लए जाइ छलह? बैठल रहे असगरे। हाँ। हमरा ममत लग गेलै तऽ हम बच्चा के कहलियै बड़े हमरा पीठी पर चढ़, हम जाइ छियौ। हाँ, तऽ तऽ कतऽ ताहि जाइ छी? दुआरे जे छै कतऽ से जाइ छी? कतऽ लए जाइ तोरा तोरा? अपन रूप धारण करै बेचै लए ला। आ तोर गर्दन मुड़ेर देबा, तोरा ना, पुलिस थाना में डाल अखिया जे छै से हमरा हड्डी तड़ी सब तोड़ तोड़ टांग हाथ तोड़ आ, ये ले देबा। लंगड़ा लंगड़ा बना देबा अखनी हम, रुको तोरा हम। मारबै कथी छियै चिन्है छियै? बोल के चला गया। हे। एकरा ए देखै तऽ बच्चा के चिउड़ गेलै। बच्चा चोर छै, बच्चा के जी हाथ उड़ा देलकै। दादी माँ देखै छी केहन के मारছে, देखै छी? ए मैया पुलिस में दिया ना, बच्चा के होश उड़ा देलक। आइ हम बच्चा के की करती नहीं करती आदमी। ए एकरा पकड़ू बान्हू एतऽ। रहो हमारा हाँ, लाबू जल्दी लाबू, एकरा छोड़बै ना, आ एकरा गोरिया के मारबै ये। बहुत ये आदमी के बच्चा के पाछू मार ई बिगाड़ नहीं है सब ना दिमाग खराब कर छै। हां गो बेटा गो की भेलो गो? न गो न न ए, गो ई भालू छै कोना? बच्चा चोर के बान्हू ना। के गो के गो बेटा गो? हाँ, बान्हू। दौड़ हट। हाँ? देखियो हम अखनी चोर ए, के तुरंत हम जे न छै गो बेटा गो है जा मारबै, बेटी एकरा ना मारबै, बान्है छ। एकरा मारबै हम, एकरा मारबै। न गो न न गो न गो बाबू गो। हाँ गो बाप, एगो हमरा बुता गलती भेलै गौ। मार गो बाबू। ना ना नहि गौ, एगो साला गलती ई भेलै। भालू के रूप धारण कऽ के नहि गो, ई हमरा बच्चा बुता के गलती चोरी भए कऽ गेलै। चल जाइ छलैया। नहि नहि गो बाप, हमरा बुता गलती भेलै। पता गेलै कि हम कथी लए एगो बाप, रहतियै। एगो हमरा बुता गलती भए गेलै गौ। बाबू मुनगा एगो गाछी में हमरा- दियो, नहि पुलिस के कदम बोलाबू। गाछी में ला चलू नो कदम गाछ। हाँ गो बाप। ए हाँ। तोहा क्या टा बच्चा के लागल एगो छलैया? एकोटा के नहि चोरलियौ हम। ए बच्चा उठ के गेल रहे ना। एगो बाप हम नहि चोरलियौ। तब के चोरने रहे? नहि गो बाप, हम नहि चोरलियौ। आ ओने से चोरा के ले नहि गो, हम चोरा ओहो बच्चा लाके चलि जैतियै ने। नहि गो, हम नहि चोरलियै। फेर आइ दिन से अबह तू। नहि गो, ई हम भल नहि छियै। हमरा मंडली में जे रहै छै ने, हाँ। आर जाम के कपड़ा छै ई। से पिन्ने छ? हाँ गो। तऽ फेर बच्चा के तू केना के लए के जाइ नहि गो, छलह? एकोटा बच्चा के हम नहि लए गेलियौ। तऽ हमरा आ जब आइ दिन से देख लेलियै तोरा नहि फेर गो, एहि आइ दिन ड्रेस से में। हम ई चोरी तोरी नहि करै छियै, नहि कहियो लए गेलियौ, नहि करबौ। आ फेर एबै टोल में? एगो एहि टोल में तऽ आबै लए तऽ एबै। एबै? कहै छै बाबू पुलिस में पकड़ा दो। कथी छियै? बाबू हम कहै छै पुलिस में पकड़ा। ताहि दुआरे जे छै से एकरा हम पुलिस के हवाले करे के हाँ बाबू, टारगेट में छलियै। हाँ हम कहै है छियै। ना? देखै छियै लेकिन अहाँ सब, देखै छियै तऽ लापरवाही नहि करब, बच्चा कसगर कहियो छोड़ि कऽ जायब। देखै छियै लोक कोन कोन रूपमे आबै छै। ई कहै छै हम चोर नहि छियै, की ता चोरै छियै, की केना बच्चा चोरे ना छै, कोई कहतै ठीक बात। ताहिके लेल लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब। देखो बच्चा कते डरा गेल छै, बेटा हमर डरा गेल गो। तऽ रहियै सब कोइ तब ने पकड़ा गेल। की भेलै गो, डर लगलै? ए ई तऽ चिन्हले जकाँ लागैया यौ। मारू गोली, पुलिस में दए दिअ। चिन्हलियै? अरे बच्चा के नेने चल जाइ छलै आ चिन्हला बनिया।